नैवेदम शिक्षितम शांति कलशा शिक्षिताभ्यो नमः। सिक्त करू देहो पछित लिअ। हाँ लिअ तऽ दुनू गोटा एके जे धरब। मक्षतम ओम भूर्भुवस्सुः श्री भगवान तुलजादि गणपत्यादि पंचदेवता यहाँ गत यह तिष्ठत। एतानि ई हाथ चालू दहिना हाथ राखल। एतानि पद्रात्मनि यत्नान पुण्यात्मानि श्री भगवान तुलजादि गणपत्यादि पंचदेवताभ्यो नमः। मनु चंदनम लेपनम एका पुष्पांजलि दीप तांबूल यथा नैवेद्यानि एतानि तुलसी पत्राणि एतानि दलानि श्री भगवान सुरगादि गणपत्यादि पंचदेवताभ्यो नमः। अंगूर का चानन लिया, गणेश जी का चानन पका, भगवान के चानन करू दुनू गोटा। अया अंगूठा ऐसा ऐसा यहाँ या ई। हाँ लगा भगवान को या सब है सब सब चक्का पर हो गए, चक्का पर विष्णु जी का लगा। हाँ लिया लिया था सॉरी। एते यवतिला भगवान भगवते विष्णवे हागत यह तिष्ठत। एतऽ तऽ धरू काज सब शुरू करब, बहुते पूजा करऽ पड़ै छै। देखी ना के जगह धरब दुनू गोटा, बुझि गेलहुँ? पूजा नहि करब। एतानि पद्रात्मनि यत्नान पुण्यात्मानि श्री भगवान भगवते विष्णवे भ्यो नमः। मनु चंदनम लेपनम एका पुष्पांजलि गंध पुष्प धूप दीप तांबूल यथा भाग नानाविध नैवेद्यानि एतानि तुलसी पत्राणि गुरुवादलानि श्री भगवान भगवते विष्णवे भ्यो नमः। जनौनी है अब जनौ तऽ छल ने दिया ना कोनो देलक जनौ ना देखी तो ठाकुर जी नहीं है एहिमे तऽ कोनो देलक याद नहीं जनौ। अच्छा घटे कुटी जे जे बेर क्षमा मांगी भगवान से दियो संकल्प पाई दियो तऽ हाँ नहीं भाई तो 500 पहिले काम करू, लेट भऽ गेलै। पहिले काम आगा बढ़ाउ। तऽ भइए रहल छै। नहीं, नहीं, जल्दी आगा नहि खींचू। संकल्प करते दहक ने। हाँ तऽ भेलै, आगा में जल्दी जल्दी बढ़ाउ। पाइ दियौ, बिना पाइ के संकल्प नहि होइ छै, पुछियौ ठाकुर सँ। हाँ सब चीज में सब काम। हाँ ओकरा ओहिमे देलक नहि। हमहूँ गेल रही काल्हि, घुरि कऽ चलि एलियै। केकरा जा ओकरे ओहि चलि आँखि गुरु होइए ओहिमे दक्षिण पुबरिया टोलमे बिंदा। कोन पक्ष कोन पतिया पड़तै बाजू। हाँ दियौ ने, दियौ ने संपन्न। अब आ दुनू पढ़ू ओम, हुनका हाथ कर लियौ। ओम भूर्भुवः भगवान भगवते विष्णवे बृहस्पति देवतम स्वरूपाय शंख चक्रधराय पद्मनदाय गोकुला।